अपना घर है स्वर्ग से सुंदर, स्वर्ग में कहाँ से आया मच्छर, मच्छर भी आशिक है तुम पर, क्या करूं मैं क्या करूं। अपना घर है। मैं गए मर गए गया का लाज में कोई मुट्ठी कुटी नहीं है जो दाल एकदम बढ़िया से खा पी लेलकै या दुनू सास पुतोह बैठ गेल छै। माय जे छै भजिया वाली माँ ओकर पुतोह जे नहिरा गेलै ने ओकरा पूरी पका के नहि देलकै से उ जे अपन नहिरा से एलै एतऽ गाम जे एलै से ओकर साउस एते झगड़ा करै छै से बाते ए अपन माय तऽ तते पूरी पका के दै छौ जे अपना जे जाइ छलै तऽ कहियो ने पूरी पका के दै छलै आ 5 हाथ बस्तर दै छलै। तही लए के ने माय ओकरा झगड़ा करै छै ओकर साउस जे हमरा दैतियन रहए ओकरो नहि देलकै तऽ झगड़ा अपन माय क्या दौड़ा पूरी देलकौ अखनी तलिक मे दै छै ने। देखी तऽ माय हमरा माय लए की लए जाइ छौ बजार कसुआ अनकर अनकर कोन जरूरी छौ तऽ भदिया वाली या बलुआ वाली करै छी मुँह कंठ कते फाड़ै छै। जाउ गाय के कुटी नहि छै लाज मे कुटी दियौ कनी। भदिया वाली आ भजिया वाली जे कहै छै तऽ नहि देने छलै तऽ ठीके बात तऽ कहै छै। तऽ ठीके बात कहै छै। हम पूछै छियै एकटा बात कहतऽ कोइ किछो करै छी आ नहि करै छी ओकर बात छी। अपना कते दिना समझिन क्या दौरा पूरी देने रहतौ एते दिनमे। कहियो मुरही चढ़ा बनि दै छै, कहियो पटुआ साग के समय पटुआ साग दए देलक, कहियो एक दौरा पियाज दए दै छै। फेर छुछे नहि ने आबै छै माय से कहाँ कहै छै छुछे वाली नहि तन ओ मुरही चूड़ा नहि भेलै सनेस। हँ गए बेटी पुतोह विदा भए कऽ आबै छै पूरी दै छै तऽ सौंसे गामके एहि दुआरे कहै छै ओकरे टा बेटी पुतोह छै सौंसे गामके बेटी पुतोह छै। लहरासँ पूरी लए कऽ ककरो जे आबै छै तऽ बेन पर से सौंसे गाम पूरी खीर दै छै ताहि दुआरे ने कहै छै सबके बेटी पुतोह छै। आ ई मुरही आ चूड़ा कतऽ कतऽ परसौने फुरतै। एकर माय कम कंजूस कम कंजूस तू क्या धोरा पूरी लए कऽ जाइ छी। 7 बेर कहलकै जे बकरी एकटा देबो दाइ गे 4टा बच्चा बियाइ छै बकरी छागरे छागरे बियाइ छै। अखनी तक देलकौ ने दागि देने छै ने दागि देलकौ ने दागि केना एना ना हाथ कथी पीटै छै माय ये जे जेबै आब त ने धोरे आइए से बकरी गछना छै न ओकर बहिने ओहिना ने छै थपड़ी पीटै छै। आब नहि भेल हेतै बकरी तऽ नहि देलकै आब जहिया हेतै तहिया दऽ देतै ने। एहन बजाउ कथी लए एकर माय के तू नहि चिन्हने छी। सौंसे गाममे पंचायती करना फुरल जाइ छै जहिना ई गलगर ई जेतै तहिना कर माय नेता कोई पूछो ने कोई पछ लगल जाय फकटिया नेता तोरे जोकाँ तऽ बकनार जोकाँ तऽ बौआल फुरै छै। ले तोरा आरके गप कर हम गायके कुटी दै छियै अहिना मौज करैत रह करैत रह। देखली कते नाचै छै जेना एना सनेस नहि दै छौ तोरा। आब तऽ हमर के तऽ रहलियै तऽ बुझै छै साउस नीक छै ससुर नीक छै घरवला नीक छै तऽ जे रहै छै घरमे तऽ दए दै छै। पियौजे लए कऽ आबै छै अपना नहि उपजै छै तऽ पियौजे खाइ छियै ने सागे दै छै तऽ साग लए कऽ आबै छियै तऽ सागे खाइ छियै 2 दिना तऽ पूड़िये पकेनाइ जरूरिये छै जे पूरी पका कऽ देतै तबे खेतै। से ताहि लए कते घोलाइ छै कह तऽ मौगिये जोकाँ दुल्हन दै छै यार उल्हने ने दै छै यार। हे ओकर बातमे नहि पड़ बुझलक ने ओकरा जे बुद्धि रहती तऽ ओहिने बजतियै। ओहि पड़ोसियाके ओना बड़ा घर छै ने तकरा ओहिना करलकै बेटाके बियाहमे 5 लाख गछने छलै 3 लाख नहि देलकै 2 लाख देलकै 3 लाख बाँकी राखने छै ने वएह विदाइए ने करबै छै। तऽ आब तऽ ओहिना बियाहले रहि जेतै ने माय रहतै ने कते टा तोरा माय बापके टेंशन नहि जेतै। इएह बात समाजमे खराब छै बुझलक ने। पैसा जे नगद गना गनी लै छै ने तऽ आब जकरा जे गरीब छै 5टा बेटी छै कतऽसँ गनतै से तऽ बुझि जाइ समाज तऽ माय लोकके बेटी जे छै होइ छै ने तऽ लोकके कलेजा कपनाइ बन्द भए जेतै से लोक बुझै छै। लोक खाली चाही 5 लाख 10 लाख 20 लाख तब बियाह करबो 4 चक्का लेबो ओना के आयो रामलाल के माय कथी इसका बैठक करै छै सोस पुतोह दू ओकरा आई कता बैठतै बाबू। हां ए कथी बैठक करबै ना घर के बात बाजै छी। भूख लागि गेल लाबा भात खाइ ले। बैठा न देता खाइ लगी। अभी ककर बात बाजै छी? अड़ोसिया पड़ोसिया के बात नहीं बाजबी तब तऽ खाना नहीं पचतौ नहीं हैं? लोग कत्ता पुगि गेलै दोसर के बात में लाइके के अपन बात अपन देखे पड़तै अपन किसिम के। यही कारण से लोग अगाडि जाइ छै तऽ पछाडि माथे हो जिसका एकर बात बाजतै तऽ ओकर बात बाजतै तऽ एकर बात बाजतै। कोन मतलब छै लोग के बात बाजै? ए ककरो बात नै बाजै छै। घर परिवार में छलै साउस पुतोह एक छना गप कहि लेलकै से हम ककरो नै बात बाजली। एकर बात ओकर बात नै बाजै छै। हां एवरी दावी ठीक कहली। जावाई दुनु सास पुतोह गाम के कुटी सानी नै जावाई लोग के खिदहास नै बैठो तावे दुनु टाका भात नै पचै छै। खाना खा लेला बैठ गेलै एकदम एकर बात छाटैत रहै छै। हां ए गुंडा कहाँ जो एहन एहन काम छै न लोग के बारे में घर में क्या घर में गुंडा छै बुढ़िया एकरा के एहन ककरो बारे में नहीं बोले के छै नहीं चाही। अपना कना के दिन कना अगाडि बढ़बै अखना के छोड़। सएह कारण से अगाडि नहीं बढ़े सकै छै। ये ढंग के लोग के बात काटनी होइ सब जो एलै दुनु बापू झाउ झाउ कर हां भात खाइ ले अब हम कहीं आबै छी ओने गाय के देखै ले छै कि नहीं छै। गाय के तऽ दै ले गेबे करले कुटी तऽ बैसतै ने भात काटि दै छियै। हेतै हेतै लाब। तोरा भेलै गप से छुट्टी भेलै जे भात काटि देबी तऽ भात काटि नै देबै जय दिना ले हम बैठै छी ला ला दे तऽ भात काटि के हम नै दै छियै भात। लाब हम ओहि ओसरा में बैठै छी। से लोग के नानी सानी बजे कोन जरूरी छै? लोग कोन बड़का गप कहलकै? आइ काल्हि जे लोग बेटी जन्माबै लए कल लोग के छाती धुक धुक करै छै। अखन कहै छै माँ पड़ोसिया छै ओकरा 5 लाख टका गिनने रहै 2 लाख टका देलकै आ 3 लाख राखि लेलकै तऽ ओकरा विदाई करके आनलकै तऽ ओकरा माय के कते बाप पर टेंशन। तो तकर ठेकेदारी तोरे दुनू सास पुतोह के छौ। करै छी तऽ तकरे टेंशन। विदाई क्या के ले जेतै आ नै ले जेतै? तोरो के कतौ से जे आबै छी दुनू बापू तऽ हमरो के दुनू सास पुतोह कुछो बाजि रहै छै झाउ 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 कथी ले करऽ लागै छी? किछो बाज अपन दुनियादारी अपन दिन दुनिया ला बाज लोग के नानी सानी नै बाज। हम सरा कहि देलियौ नै तऽ हम तोरा गोरे ना मारि देबो हम। देखी बकलेलो से बकलेल जे केना केहन बेटा जनमेलकै से था नहि छै। दहक कनिया दहक बुढ़बा के खाइ ले दहक ई सब एहिना झाउ झाउ करैत रहतौ। ओकरा खाइ ले ओहिना देतै नीक से चौका नहि लगेबै तऽ ओहो लए झन झन बाजतै तते बुढ़बा बजनहार छै। तखन बुढ़िये पर चिचिएतै कहतै देखऽ तऽ हमरा केना के खाइ लए देलकै। ई तऽ नहि बुझतै जे जहिना तहिना खा लै छै। चौको टेढ़ भए जेतै ओहो लए बाजतै कहतै चौको ने लगबऽ लए सिखेना छै। सेहो कहैत बुढ़बाके देरी नहि लग आ बुढ़ियाके तऽ जहिना लगा कऽ दै छै तहिना खा लै छै। माये जहिना माय रहै तहिना साउसो भगवान दए देलक हमरा नीक। बाबू एतै ने खाइ लए चौका लगा देलियै बाबू। हाँ हाँ एकरा ठंडियो बढ़ि गेल छै की करबै हो। आब खाइ कोला एक दालि खाइ छी ने तऽ पचितो नहि रहै छै भुजियो नहि होली। कहलियै कनिया बैसतै ने बाबू चौका लगा देलियै लाब भात लाब खाब। मौसमो आइ ठंडी ठंडी लागै छै आब बूढ़ भेलियै जा रहै छै की करबै। हो खेतै तऽ कथी भेलै कनिया? हाँ देखो अखुनका समाजमे अपन दोसरो के भलाई बोले पड़ै छै आ करे पड़ै छै तब अपनो भलाई हेतै। आब नहीं जे ओहन करबै दोसर के खिनाइते नानी बोलैत रहबै ने तऽ ने अपना कहियो नीक हेबह ने दोसर के हेतै। एहन भलाई करे वाला काम ई सब करे के हम तो बूढ़ सूढ़ भेलियै आब कतेक दिन हैं ई सब कहै छै से बात सब करे ह अड़ोसिया पड़ोसिया से नीक से व्यवहार करे ह बुझलह ने। हेतै ले हम खाइ खाइ लेतै छियै। बाबू तब हम ले एने हम बाहर खाइ जाइ छियै। छियै आ कुछो लेतै तऽ हल्ला देतै हमरा। हेतै हेतै। की कहबह हो अखुनका तैयो करै छै अखुनका बेटी पुतोहु सब तैयो हम अपन पुतोहुके सिखा दै छी अपन धी बेटी सबके कहै छियै एखन एना के चलह। हुनका समय समाज एहन खालके छै आ नहि तऽ काल्हि खेमा नहि नीक कहतऽ समाज, सएह सब कहै छी। कथी खाइतो खला कथी बलर बलर करै छ, खा ने चुपचाप। आ याद चलि आबै छै ने तैयो आब कभी एकरा धियापुताके लागी बेटा पुतोहके बारेमे सोचे पड़ै छै ने, अखन नहि सोचने से हेतै तैयो कहै छी से हमरो तऽ तामस चढ़ैए कम ने, से ई सबके कतबो कहै छी तऽ एकरोके आब सिखबे नहि करै छै आ कखनो माया लागै छै रस रस कहै छै। तऽ खा के एक क्षण बैठा के खा पी लेतै तऽ एक क्षण कहतै हँ बैठ कनि नीचेन से घर व्यवहार के बात बाजतै समझेतै तब ने हेतै कि खाइते खाला बरर बरर करैत रहतै। भात और देबै बाबू? पुगि गेला कनि आ कथी दऽ आब जे नहि खाइ छै तकरा कमे से भए छै, भए पुगि जेतै, पुगि जेतै। हँ भात नहि थपत हेतै। खाइतो खाला ने चुपचाप रहै छ से नहि देखै छहक, बलर बलर करै छ से। आब की करबो, ओकर बाइन भए गेल छै बजैत कला तऽ बजै छै अपन। आ कते लोग होइ छै जे आब समझा दै छै तऽ काल्हिके लागी हमरे नीक हेतै कि एकरे नीक हेतै कि एकर बेटेके नीक हेतै, काल्हि ओकर पोतो पोतीके नीक हेतै जे हमर दादा नीक गप हमरा सिखा देने रहै। आ बाबुओके कहनाइ नीके छै जे टोल समाजके गप बजै छी दोसरके गप बजै छी तऽ खराब बात छियै, तऽ दोसरके घरके निन्दा अपने ऊपर पड़ै छै। कहै छै दोसरके करनासँ आ नहि करना छै, दोसर फल तऽ अपना नहि देतै माय, तऽ बाबू समझा दै छै ओकरो गप समझेबै। आब कथी लए बजबै लोकके गप? तऽ हेतै बाबू खाके हाथ धोइ लेतै हम थारी उठा लेबै। हेतै कनि आराम भए गेल। ला घरे आइके तऽ साग तरकारी नीके नीक बनेने रहै, बड़ी नीक लागल खाइ लए।